कतऽ गेलियै? खाना लाउ ना। जे आबि रहल छी। कते अहाँ धरफड़ा जाइ छियै यौ? भूख लागल है भाई। लिअ। वाह, सब्जी तो बड़ सुंदर लागे है ये देखे में। सब्जी अहाँके कनिया बनेलक हँ तऽ कोना नहि नीक रहतै? आलू और सेम मन पसंद सब्जी हमर। बाप रे बाप, जा। तो बहिनी छाली ई बात किया बाजि रहल छै? हमर ई बात बाजि के किया मन चपचपा रहल छै? आँय, ओने तो हमला खाय के बड मन कले कर, हालांकि केना खाइए हिम्मत क्यों मोगी लऽ के चलि गेलै छोटे ते लातो ने हमला एने पगला देखती ते किते नीक लगती। आँय बुझा। ये तवाली कने हाथ धोने आबै छै, हम घर पर में हाथ धोने धुलियै, ठीक है? अच्छा ठीक है, जाओ अहाँ हाथ धो के आओ। अच्छा ठीक। हाँ ठीक है। अब वाह। बढ़िया से हाथ धो ले। आबै छी, आबै छी। फसुआ हाथों ने धो। बुझो, भात दऽ देलियै, तरकारी दऽ देलियै, आ एहि पर अचार नहि देलियै। अचार के बिना केहन लगतै खाय में? हम अचार लेके आबै छी। तो ई के हम देख रहल छी, मलदाबो ओन्ने चलि गेलै, मोगियो घरमे चलि गेलै आ खाना अकेले छी। किया नहि इएह मौकाके फायदा उठा लिअ? आँय, खाना लऽ कऽ भागि जाय तो कोई भी जा गेलो भाई। चल, हाथ धो ले, खाना जाके खाइए ले छी। मत करियो ये ये। की भेल यौ? किया हमरा परेशान कैले रहल छी अहाँ? ए, बता छियै, खाना हम खेबो नहि केलियै, थरिया घरमे किया रखलियै? ये हम खाना किए घर में लेके जाब? खाना तो एता जा। ठीके कहलियै अहाँ यौ, खाना नहीं एता। पर तो खाना है तो तोरा ना बैठा के गाल छलियै हम एतऽ पर। खाना पर तऽ गेलै खाना, तू नहि रखली घर में। अहाँ चलि गेलियै हाथ धोइला आ हम कहलियै कि तऽ तरकारी भात केना खेतै, हम अचार लाबै ला चलि गेल छलियै। हम नहि खाना रखलियै, विश्वास करू ने हमर पर बात। तोरी बहिन, खाना तू नहि रखलियै? नहीं, हम क्या खाना लेके जेबै? हम अहाँके खाना निकाल के देलियै खाय ला कि घर में रखे ला? ओए, तो आखिर में खाना गेलै तऽ गेलै कतऽ? हाँ? हमरा हम अपने नहीं समझ आवे कि खाना कतऽ गेलै यो। की? हमरा लागे कि हाँ कोनो भूत प्रेत तऽ नहि अपना ए, घर में- पकड़ा गेल हन। आइ एते दिन हमरा घर में भऽ गेलै तऽ बड़ आइ तक हम भूत प्रेत देखबे नहि केलियै, तऽ भूत प्रेत भऽ जेतै? नहीं यो, हमरा लगैया कि अपना घर में कोनो भूत माथा के खराब बास भऽ भऽ गेलै। खाना के चौकी खा गेलै। के खा गेलै बे? हम छियै, तू छी आ तेसर कोई हइए ने है, तऽ आखिर खाना गेलै तऽ गेलै कतऽ के? जेतै कतऽ? अरे हमरा न जेतै बुझल जाके हम काली चाला के भोगे को देलिए आ भोगे को देलिए। ओनहिता एक दिन अकला बोनम जाय छलू खाय लए मांगे लए, तऽ हमरा कलबो कान पकड़ के ऐंठ के भगा देलक। नेटलो बात कर लुआ, चल खा ले जो बैठ दे। अब बढ़िया गई अंगना में घुका दे। निको कबाज के कतल हो जाए छै। ये बमापुर वाली। की यौ? परसल खाना थारी समेते उठा के लऽ गेलै, आखिर में लऽ के गेलै ये? यौ। आँय? हमरा लागे है कि अपना घर में ना भूत के बास भऽ गेलक हँ। बकवास बंद कर, चुप चुप। झूठ फूट, भूत के बास ना, केना भूत प्रेत बजै के बास बंदा, ना। हम तो की करबौ? ई की देखै छियै हम? थारी गुड़ के कहीं सपना तऽ नहि देखै छी? ये ये। ये की भेल? थारी गुड़ के। अयो गैया गे, हम कहै छली ने अहाँके, अपना घर में भूत के वास भऽ गेलै है। अहाँ हमर बात के विश्वास चुप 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 चुप। ई जे अगर कुत्ता जे लगे रहतै तऽ एना थारी नहि गुड़कती हाँ? ई जरूर कोई न कोई ये भागू नहीं है। अरे, चुप रह। क्यों नहीं है? हमरा लाग रहल है भूत परत खा के दऽ देलकै है। या नहीं, चुप। बाल हम मुँह बना देबो। ये मार, ये मार, मार तू मार, हमरा नहीं मरे के। सब खाना चाट पोत के खा गेल। ये छोड़ू ना, करिया के छोड़ू ना। अब की करिया रे, छोड़ देलिए। बाप रे, हम कहै छी कि कोनो तांत्रिक बाबा के बजा के लाउ। अपन घर के देखते हमरा बुझाया भूत प्रेत के पास है। देखियो आदमी खाना खा ले रहे तो निशान नहीं तेरा उंगली के। उंगली के निशान है, बड़का बड़का निशान देखे छी। हाँ। कितने के मेरा उंगली के छाप है कर। लगा या चुड़ैल खेल गए। हम अकेले घर में नहीं। एक समय में घरे घरे चुड़ैल आबै छलै, हमर काकी कहै छलै। चल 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 भागो भागो। राम जी के इच्छा से एगो टेंडर तऽ लऽ लेलियै रोडके। आब केना चलेबै से हमरा विचारैके छै। केना भगवान दया से एहिमे से बचत हेतै। लो तऽ लेलियै बहिन चोदा, पाइयो हमरा एडवांस दऽ देलक। आब लेबर सबके दैके छै। देखिए ककर ककर नाम लिखने छियै। करीब 25 आदमीके नाम छै। अच्छा भऽ जेतै इएहमे मेकअप। अखन आब राखैके जोगाड़के बात छै। पैसा। खेनाइ तऽ भरि पेट खा लेलहुँ, लेकिन पूरा गाँव हम घुमि गेलहुँ, कतहु हाथ नहि लागल किछु। आँय हालाँकि खेला छै थोड़बे हेतै, भरि लै छै जगबै, छिकलियै गाँजा पीबै, गुटखा खेबै, छी कतऽ छै खेबै, कतऽ छै? आँय पाइए नहि तऽ कतऽ छै? ओहिमे की छै भाइ? धुलबै धुलबै ई बर्तन बासन के कतऽ कपाल पर लऽ जाउ उठि के? आँय आ कतऽ जाकऽ हम बेचबै? जो बेचबै 2-4 गो रुपैआ दए कऽ भगा जाउ। बाप के अलुआ भाइ, हम ताकै छी मलगल पाती के, मलगल के है पाती छै। तऽ भाइ झूना लाठी के दलबा के कोन छै? अकला छी, अकला एते अमीर के हैत गाँव में? आँय अकलो छै कोई बेचिया अमीर? हालांकि अकला तऽ माले कचरा लै छै गाँव में। किया नहि अपने घर में हाथ मारल जाय? निक रहतै। चला हमरा बुझाइए झूठा नहीं, झूठा नहीं। घरो खुले है, यह मौका छै घर में घुस जाएके। अतै छी तऽ हाथ लागलै, आइ अतै छी आखिर की है देखल जाय। जय भगवान, जय भगवान, जय भगवान। अरे तोरी में खाली पैछी है ना पाट। अरे तोरी की यो भाई जे लोग हम भाई चाहिए तो जान के 5 महीना बैठ के कमाई। अब 5 महीना तो भाई चिकनियत के कमी लाते, ने खाना के कमी लाते, ने गुटखा के कमी लाते। आराम से एंजॉय छे एकदम बैठ के कमाई। क्या लोग बाबा जा। या कुत्ता है तो क्या भाई फट फट सुतो देखे। चला के ओए बच गेलू तेना, नहीं उठले तेना बच गेलू। अगर जे उठ जैते तो छाल के हमरा धऽ लेते ना लेती। अब मालिक मालिक तो बम बाहर कर देता। की करू? निकले दे चुपचाप, निकले दे। अरे साला कथी चोरे छै रे? चोर चोर। अरे साला खाली हमर पूरा रुपैआ जमीन के तऽ छाड़े देले आ चोरी धंधा सीखै छै। हे पढ़ाई लिखाई नहि होइ छौ आ चोरी धंधा सिखनाइ होइ छौ। ओ की बोला है झूला? भैया चोर चोर। चोर। हाँ चोर। राम राम राम। भैया पकड़ने छियौ, पकड़ने। अरे बाप रे बाप। अलग के एगो तोड़ देबो रहमे बैसल अपन। यौ, हाँ? हमरा लग रहल है कि बाप रे अपना बाप। के घर पर खाना जे चोरी भेल ह से यह चोरैलक हे देखिए कते गो बैग हमर। अरे बा, एहिमे कते पाइ छै। केना पकड़ लिए यौ एकरा? सुतल छै घर में, एतबे खाटी उठे तब के अहाँ के नींद खुल गया। हाँ। अरे एक बार एक बार बांध दियो आ बांध के आ तब एकरा बढ़िया से कुछ नहीं नहीं, रुक जाओ, पहले पूछे दे। जेल में देने छोड़बे नहीं आप। नहीं। तू फोन करे छु। झुना भैया, झुना भैया, एक पुलिस का फोन मिनट। करो। ए, एक मिनट। मोबाइल लियो। ए, एक, पुलिस का फोन। अरे कॉल से ना, रुक जा, रुक ना। नहीं ना। आपने आपने गलवा आपने गलवा ने मुंह छै एखन। अरे। मन त ठारे भेलै। रे। इएह धंधा सिखै छै। अरे वाह, बढ़िया कि मर निकलि गेलै। हाँ, आइहो ने। अरे तू हमरा घर पे आयल छली? अरे तोरी के। चला के कागज। अरे तोरी के, आ तू कह छली कि भूत प्रेत, कह छली भूत प्रेत न होइ छै। केहन छी निर्लज्ज जाने त बिल्कुल कागज। कमाई खटा के नहीं खा सकलियै, चोरी चपाटी करै छी। सुमना। इएह करते करते दिन जात अहाँके। अरे तू ही थैया गुड़ केला छल? हमनी तलिया गुड़ सातिर खा दे। चोर, सातिर चोर निकलल। एकरा एकरा थाना के फोन करे छै, ठीक है ना? एकरा लऽ जा, पकड़। फोन कर दो। हमर जिंदगी खराब हो जेतै। बढ़िया। खराब हो जेतै हमर। जिंदगी खराब हो जेतौ आ जखन से घरे घरे चोरी करै छी आ सबके पैसा कौड़ी उठाबै छी घर में से, और पैसा तखन नहि सबके जिंदगी खराब हो गेलै। रखने छी। तोर फुट्टा नहि कान। सब चीज देख रखे बोल करे छै। बुझल तऽ एहि बखत में अहाँके आँख खुलगा तब ने। ई नहि के छौ। छोड़ दू गाल के। चोरी तऽ हम मुड़ी पकड़ रे रे बेटा रे, घर कहाँ हो? आइ आइ उम्र में चोरी चकारी करे छै, कमाइ नहि होइ हौ, पढ़ि लिख नहि होइ हौ। कतऽ जे पढ़िए लिखे, कतऽ जे पढ़िए लिखे। आइ हम लोग माय लेते ना जिंदा, बाप लेते ना जिंदा, तो हम लोग पढ़ते लिखे थे, नीक संस्कार देते। की कहली? ई ने कहले के कहते जे जो बुआ चोरी कर गल जान नहीं है हमर माय बाप के नाम चोरी करे। तोर माय बाप नहि हौ? अपना पेट पाले के लेल। हाँ। ई सुनलियै? एने कहली कि जे माँ बाप नहीं है ते ना बेचारा भटकल है। हाँ। बात सही कहै छियै। अब माँ बाप रहते रहे तो अच्छा संस्कार देते रह, अच्छा ज्ञान देते रह। बेचारा एने ओने बौआए है आ चोरी चपाटी कऽ के पेट भरे। कहली कि की? अपना तो ओना धिया पुता नहीं है, अपना हियाँ ले चलती रहता कते नीक रहते रह। हाँ, अब बाल बच्चा बिना घर अंगना देखै छियै केना भूत नहीं तऽ भम पड़ै है। एक मिनट। आ एगो बच्चा रहते घर में तऽ ढुनमुन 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 सही करते बात। नीक लागतै। बिना माय बाप के लड़का हाँ। कते भटक रहले वएह है। ना। अगर माय बाप के सहारा देबै तऽ एकर जिंदगी सुधरि जेतै। जिंदगी सुधर जेतै, पढ़ लिख के अच्छा आदमी बन जेतै। ठीक। बौआ, की नाम हो तोहर? चुनालाल। चुनालाल, देख तू अनाथ छै, माय बाप बचपने मरि गेलो। एक काम कर, तू हमरा यहाँ रहबही? बौआ, तोरा हम कहली कि पढ़ेबो लिखेबो। हमरा यहाँ चलू ना, अहाँके कपड़ा लत्ता खाना, देबो, पीना, सब चीज देबो। सब चीज देब, कपड़ा लत्ता। बेटा बना के रखबो। हमरा पास औलाद बे औलाद छी हम, हमरा पास औलाद नहीं है। हमरा सबके 10 साल एगो औलाद हाँ, है। जब कोनो चीज के कमी नहीं देबै, हमरा पढ़ेबै लिखेबै, खाना पीना देबै हाँ। तऽ हम किया नहि लेबै? जरूर। अरे हमहूँ चाहै छी कोनो नीक संस्कार छी कि हाँ। पढ़ाई लिखाई करी ताकि आगे बढ़ी, गाँव समाज के नाम रोशन करी। हाँ। एहन काम नहीं करी चोली वाला। ठीक। हाँ। लेकिन दुना लोग भैया। छी ताहि दुआरे हमहूँ कॉलेज चलू चोली वाला काम। ताहि दुआरे कहै छी कि आब अहाँ सुधरि गेलियै ना? हाँ, रुकिए। सुधरि गेलियै ना आब अहाँ? हाँ, बौआ। हाँ। दुना भैया। हाँ। की बच्चा बहुत कलप रहले है, की करबै? तऽ की करै छी आइ के ना? बाद चोरी नहि ने करबही। नहि। 5000 रुपया तोरा दै छियौ आ कपड़ा लत्ता तू लऽ लिहे जे होइ छौ। खुशी के बात है, देखा कितने बढ़िया सोच है का। चला भगवान तो आए नहीं तो बरकत देता झुना झुना चल। आ वैसे भी हिनका कथी के कमी है? हाँ। देखै छियै भगवान के कृपा से कोठा सोफा सब देने छथिन आ पाइ कौड़ी के कोनो कमी नहीं है। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। कहली की बौआ, अगर अहाँ समझ गेली है तऽ दर्शक बंधु के समझा दियौ। ठीके कहलियै, देख लेलियै दर्शक बंधु अपने सब देख लेलियै छै ई बात। ई सब कहलकै आले चोली जे कऽ लै छी ई नीक बात है यौ। अरे जे पढ़ाइ लिखाइ करू, नीक ज्ञान सीखू, नीक संस्कार सीखू आ चोरी कयलासँ दिन गुजर नहि कटत। अरे पढ़ाइ लिखाइ केने रहब तऽ आगाँ बढ़ब, गाँव समाजके नाम रोशन करब। आ एहन काम कखनो नहि करब जेहन काम हम कऽ लै छलहुँ। बुझि गेलियै कि नहि बुझि।